हम मीनू झा गोर लगै छी सब गोटेके। मैथिली गीतमाला चैनल पर में सब गोटेके हार्दिक स्वागत करै छी और उपस्थित भेलहुँ हेँ अहाँ सबके बीच जे नहाय खायके और ओठगनके की केना होइ छै, की की लोक करै छै, ओ सब जानकारी लऽ के अपने लोकनिसँ साझा करैके लेल एहि वीडियोके माध्यमसँ उपस्थित छी। तऽ सुनै जाइ जाउ। एहि बेर 16 तारीखके नहायल खायल जायत। तऽ नहाय खायके जे टाइमिंग छै ने से चूड़ा चढ़बैके ओ टाइमिंग कनि एहि बेरका अल्टर छै, कारण जे तिथि सब जे छै से बहुत इम्हर आम्हर भऽ रहल छै, ओकर टाइमिंग फिक्स नहि छै। कोनो तिथि कोनोमे टाइममे घुसि गेल छै एक दोसरमे, तऽ ताहि दुआरे कनि टाइम अल्टर छै एहिबेर। तऽ नहाय खाय दिनका जे टाइमिंग यऽ, तऽ नहाय सोनाय तऽ लोक यऽ भोरेसँ, ओकर तऽ कोनो नहायके तऽ कोनो टाइमिंग नहि छै फिक्स जे एहि टाइममे नहेबाके चाही, एते बजेसँ एते बजे तक नहा लिअ, से नहि छै, जखन इच्छा हुए नहा लिअ। लेकिन चूड़ा चढ़बैके टाइमिंग छै। बहुत गोटे सप्तमी तिथिमे चूड़ा चढ़बै छथिन। तऽ एहि बेरका सप्तमी तिथि जे छै ने से बहुत लेट छै। 1:30 बजेके बादमे जाकऽ सप्तमी तिथि शुरू हेतै। 1 बाजि कऽ 37 मिनटमे जाकऽ सप्तमी शुरू हेतै। तऽ कनि टाइमिंग अल्टर छै। तऽ अगर सप्तमी तिथिमे जे चढ़बैत हुए चूड़ा आ जे पितराइन खुअबै छथिन, तऽ उचित छियै जे सप्तमीए तिथिमे होइ। कारण देखियौ, व्रतके कते मानता छै से देखियौ जे व्रत अष्टमी जे शुरू हैत से शनि दिन 2 बजेके बाद जाकऽ 2:45 बजे, 2 बाजि कऽ 55 मिनटमे जाकऽ अष्टमी शुरू हेतै। लेकिन व्रत लोक 12 घण्टा पहिले, 10 घण्टा पहिलेसँ करै छै। तऽ तीथक कते महत्व छै। आ ओ जाकऽ साँझमे, कोनो भी तिथि जे छै से ओ 24 घण्टा रहै छै, कोनो भी तिथि, लेकिन अष्टमी जितियाके व्रतक एहन महत्व छै जे ओ भले ही साँझमे 5 बजेसँ लगतै, लेकिन व्रत लोकके भोरेमे 5 बजेसँ शुरू कऽ लै छै। 12 घण्टा, 10 घण्टा पहिलेसँ व्रत शुरू भऽ जाइ छै। तऽ तीथक एतेक महत्व छै। ठीक छै? तऽ अगर तिथिके हिसाबसँ चूड़ा चढ़ायब तऽ 1:30 बजेके बादसँ छै। 1 बाजि कऽ 37 मिनट तक षष्ठी तिथि छै। ओकर बाद सबके अपन अपन मर्जी छै। एहि दुआरे जे प्रात भेने सबके व्रत भऽ जेतै तऽ सोचत लोक जे आइए किया एते बजेसँ व्रत, एते बजे तक व्रत शुरू कऽ दियै एखन तक। तऽ ई तऽ से छलै चूड़ा चढ़बैके। भोरे नहाय सोना लेब आ नदी किनारमे जाकऽ, जिनका सम्भव हुए, नदी गाँवमे छथि तऽ हुनका तऽ कोनो बाते नहि छै। गाँवमे तऽ जाकऽ लोक पोखरिमे जाकऽ तेल खरि चढ़ेबे करै छथि। झुङ्गनीके पात परमे तेल खरि चढ़ैए। करूके तेल लऽ लेब आ सरसोके खरी बिकाइ छै, खैर जकरा कहै छियै ओ। तऽ झुङ्गनीके पात परमे तेल खरि चढ़ायब। जे व्रत केने रहथिन ओ तीन ठाम चढ़ेथिन, चिल्होसियार आओर जितवाहनके नाम परमे। आ जे पितराइन खुअबै छथिन ओ जएटा पितराइन खुअबै छथिन तएटा अथी तेल खरि सेहो चढ़बै छथिन पितराइनोके नाम सबसँ। आ वापस ओ तेल जे तेल जे बर्तनमे नेने गेल रहब, ओ तेल कनि घुमा कऽ घर परमे आनब आ सब गोटे देह हाथमे कनिक ओ तेल लगा लेब। हमरा सबके सम्भव नहि यऽ जे नदी किनारमे जायब, तऽ हमरा सब जे किछु भी करै छी से घरे परमे करै छी। बस भगवानसँ क्षमा प्रार्थी भऽ जाइ छी आओर घरे परमे करै छी। आ ओकर बाद चूड़ा चढ़ेनाइ तऽ सब गोटे बुझिते छियै। आ भोजनमे जे करै जाइ जायब से ओहि दिन कनियो टा माछके टुकड़ी या मड़ुआके रोटी आ नोनीके साग, अशुद्ध चीज जे जे भेटय ओ ओहि दिन भोजन करब। नोनी साग अशुद्ध होइए ओहो, आ माछ मड़ुआके तऽ कोनो जवाबे नहि छै। ओकर तऽ एहि पाबनिके अलावा कतहु स्थाने नहि छै भेटल कोनो भी पाबनि तिहारमे। ताहि दुआरे ओ अशुद्ध एतेक छै जे आइए टा खेतै, बाँकी दिन ओकरा साइड कयल जाइ छै, जे कथामे वर्णनो अछि। आओर ओकर बाद से पारन हैत अहाँके आ चूड़ा तऽ पूजा तऽ बादमे हैत अष्टमी दिन। तऽ ओहि दिनका सभटा वीडियो हम अलगसँ बना कऽ अपने लोकनिसँ साझा करबे करब। ई छलए। आ भोरमे जे ओठगनके टाइमिंग अछि, शनिके भोरे, जेना शुक्र दिन अहाँके नहाय खायल जायत तऽ ओकर भोरमे ओठगन छै, 17 तारीखके भोरे। चारिए बजे भोरमे उठि कऽ करी। 4 बजेसँ लऽ कऽ आ 5 5:15 बजे तक, ओना तऽ 6 बजे तक कऽ सकै छी, जाबऽ तक सूर्य उदय हेतै ताबऽ तक, किएक तऽ सूर्य उदय भेलाके बाद दिनके शुरुआत भऽ जाइ छै। ताहि दुआरे सूर्य उदयसँ पूर्व जल चाय पानि आरामसँ पीब सकै छी, कारण जे टाइमिंग एहिबेरका अष्टमीके बहुत फर्क छै। 2:30 बजेमे जाकऽ अष्टमी शुरू हेतै दुपहरमे शनि दिन, ताहि दुआरे 6 बजेके अन्दर तक जिनका जे हुए चाय पानि करब, किएक तऽ सूर्य जे उदय करै उगै छथिन ताहिसँ पूर्व तक चाय पानि कऽ सकै छी। ई छलए जितियाके नहाय खायसँ लऽ कऽ आओर ओठगन तकके। ओठगनमे जे व्रत करब, ओना ओठगन सब केओ करब, एकटा ई पारिवारिक त्यौहार भेलै, पर्व भेलै, ताहि दुआरे ओठगनके बहुत किछु अर्थ निकलै छै। एक दोसरसँ जोड़ल रही से छियै। आ ओठगन जखन करब तऽ पानि जहन पीबऽ लागब तऽ ओ दुआरिमे ओठङ्ग कऽ, दुआरिके जे मोख रहै छै ओहिमे ओठङ्ग कऽ पानि पीब, ओकर की बहुत महत्व छै, जे कथाके माध्यमसँ ओ ओठगनक मन्त्र बहुत जल्दी लऽ कऽ हम उपस्थित हैब। ओठगनके मन्त्र छै, कनि दुइए शब्दके मन्त्र छै, लेकिन ओकर अर्थ छै, ओ हम अपने लोकनिसँ साझा करब बहुत जल्दी। ताहि दुआरे आ जे व्रत करब ओ बेसी खानाके प्रयोग नहि करब ओठगनमे, एहि दुआरे जे ओ ढेकार हुअ लगै छै, मुँह मिचलाए लगै छै, ताहि दुआरे। आ दही कमसँ कम प्रयोग करब, खाली मुँह लए, किएक तऽ दहीमे गैस बनै छै, ताहि दुआरे दही कम खाइके कोशिश करब। बाँकी चीज मीठा तीठामे किछु खा लेब, कनि शरबत बना कऽ पी लेब या ग्लूकोज बना कऽ पी लेब, ओहि सबसँ पेट ठण्डा रहै छै। तऽ ई छलए हमरा तरफसँ अपने लोकनिके नहाय खायसँ लऽ कऽ ओठगन तकके जानकारी अपने लोकनिसँ साझा केलहुँ। आब क्षमा चाहब। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।